निकल ना घर से, हम चढ़ा के बैठल छी, सहल लोग कते बजब। की कहै छी माय कह? कहलियो कि जे भैया के कहने रहियो ने रामलाल के दिन खिना भनसा बंद करा देला। गेल रहियै कहै लए हम, ओकर बहुरिया तते फटफट बजै छलौ ने, हम उल्टे कहि देलियै आ घुरि के चलि एलियै। बहुरिया तऽ ओकर तते टटायल छै, ताहि दुआरे तऽ अलग मे छियै, वएह बोली खातिर, बुझली? आब अखनी मर्डर पर बैठतियै ने रे, जेठ भए छलो जो ने एकदम बोले लागे ने। हम नहि जेबो, हम जेबो तऽ हमरा झगड़े भऽ जेतौ, हम ओकरा लग नहि जेबो। केना छलै हँ? एते मुँहफट आदमी हेबाक छै। दुनू भाय बैठिया जो बोले लगे, चल भैया काल्हि। तू कहै छी तऽ हम लास्ट में एक बेर आओर जाइ छी बजबै जो लए, ने बुझली? जेठ भए छै फेकना, केना के मर्डर पास करे। ओ छोट बुझबे नहि करै छै तऽ हम जेठ किया बुझिए? अरे ओ मौगी के बात हटा ने, ओहि कार कौआ के, ओ जा करतै सएह करबै हम। हैं देखै जो बजा के नहि अबै छलै छी। हे, ओकरा बच्चो के कहिए लए कऽ आबै लए। ठीक छै, जाइ छी हम कहि के। दू टा के भैया? सामान दै छी तऽ खोल अबै ओ छी। भैया, चल ने मरड़ कोटे लए, माय बजबै छै। हाँ तऽ माय बजबै छै तऽ मायके कहि दियै रामलाल मरि गेलौ जो। ई हेतै कहल आइ ओझका दिन में से कहता? दिन में कहने छलियै ना कि एहि घर के रास्ता बिसरि जाय। आ चुपे रहू, माँ से बात नहीं करै छी। हमरा से बात करै छी? कुर्सी पर हमरा बैठि से जाउ। बात करै छी? हम भैया से बात करे ले आयल छी, अहाँ से नहीं। भैया से किया बात करे छी? भौजी से बात कर ने, गार्जियन ही छी के। खोट। तोहर गार्जियन नहीं छिय? हाँ। तू गार्जियन नहीं छल? बात करे छे यार। एक बेर कहि देली, एक बेर कहि देली, ओहि बुढ़ियो के समझा दै छी बेरी बेर कि हमरा से तोरा सब किछ के नाता रिश्ता सब टूट गेल छौ। ये अहाँ नहीं जेबै तऽ कम से कम बच्चो के जा दियौ। के हमर बच्चा हमर से अहाँक ने, चलो ने सब परिवार। नहीं, हमरा आर के नहीं जेबो। हाँ? हमरा नहीं चाही। हमर बुढ़िया के नाम से लो केस कटा लेने छी। नो केस कटा लेने छ? हाँ। मरते तऽ तू आगि नहीं ने देबहक? हम कथी? ना, हमर कोनो नहीं छी। अरे सास मरते दाग देबै, ससुर मरते दाग देबै, लेकिन मैं के छी बुझे डीलर साहब आले जाओ तो। डीलर साहब जाओ बैठ के आओ। ओ हमरा से गेली अगर त बुझ रखब। हाँ, ये ठीक डीलर नहीं है, हम कह दै छी बेरी बेरी हमरा दुआरी पर नहीं आयल करू। हम आबै के हमरा शौको नहीं छल, हमरा माय भेजलक ताहि दुआरे एलहुँ। हाँ, त माय के कहि दियौ, अंग्रेजी में समझा दियौ कि हम नहीं जब बजा वाला आ मुंह उठा के नहीं चलि अबै छी, एक बेर मना कऽ देली ना। तू जे भैया कहै छ हमरा साउस साउस ससुर सब कुछ, वएह तोरा जन्मो नहीं रह? आँय हमरा ला बेसी हम तोरा कह दै छी, ई उर्दू इंग्लिश नहीं पढ़ा से हम कह देलियौ बौआ। नहीं जेबक सएह ने? नहीं जेबै से ने। नहीं जा। तोरा हम कह दै छियौ, दादी एतऽ मंगबै ला बजबै ला आ जब ई तऽ थोतना झड़ि देबौ हम। नहीं जाइ छै हमर बच्चा, नहीं जाइ छै, नहीं जाइ छै ने बेटी के, नहीं जइहा की नहीं ने जेबू? एकरा पूरी ले जिलर। हम अपने बेटी के पूरी पका देबै, खीर कऽ देबै, कहै छै पूरी पर छाली भी तोड़ के राखि देबै, की खेबू ना? ओहिठिना शादी माजी करे ला आबै छै। चल, काज अथी कऽ दै। मेल मिलाप करे ला आबै छै, मलार करे ला आबै छै। बुढ़िया के सब नटंकी बुझै छै, गमै छै छोड़ा के बोला के ले जेबै मौगी नहीं अपने। हमरा सास हम नहि छै जेबो ने, आब हमरा कहै देर तहि छै लए। ने, हमरा से फेर झगड़ा करै छौ तोरा, हम बार बार मना करै छौ कि हमरा नहि भेज ओकरा द्वार पर। नहि आबऽ देलकै ओ मौगी। नहि जाके की तू कहलकै अपने नहि देखी। जेतै खाय लए? नहि, तू अपने देखी जाके। की सब कहै छलो हँ? हमरा के हमरा द्वार पर नहीं टप, हमर सौसे ससुर सब कुछ अछि, ओकरा में हेतै कुछो तऽ ओतऽ जाके खेबै। ए सास ससुर के जाके खेबै? हाँ। मरतै तऽ आगो ओकर उएह देतै। उएह देतै। हम कहलियै अपन माय मरतौ तऽ आगि नहि देबहक? तऽ कहलकै नहि। ओकरा मौगी के कथी बाप नी पुतर छै, बेटा नहि जन्मेने छै, से हमरे बेटा भर तू अपने एक बेर जाके देखी माय। आइए हम देखा दै छियै हमे। यौ चल न रे रे, एलो फेकना बोलबै ले के ने गेली, सहल छै कते बजाबे सबटा बा। अपने से आबै छी बजै ले, लोग बजबै छौ तोरा, हारमोनिया छी बजै छौ तोरा क्या? चल न गोड़ लगिय। हम नहि जेबौ। हाथ केना चिपै छै, हाथ पकड़ै छै तऽ चल न। हमरा आरके नहि, हमरा आरके कोइ मरर से गड़र से हमरा नहि की बात कोनो छै? मतलब। की बात छै? कहै छै खाय चल। लए कहै छै, गोड़ लगै लए कहै छै, की बात छै? एक बेर हिनका सबके बुझा दै छिन, समझा दै छिन तऽ नहि सुझै छिन। तू के हमर आँय? साउस छी, तू हमरा बुझाबै छी? सुन नहीं हमर साउस न हम ककरो तू पुतोह। हमर साउस छी, मलकन छी न हमरा। हम ककरो पुतोह, न हमर कोनो साउस, हमरा कोई नहीं है। एक टा साय के अलावे हमरा घर वाला के अलावे कोई नहीं है, एकटा धिया। हाँ, हमरे बाबा के कोई नहीं। हाँ, हमरा आरके सएह रहै साय आ बेरी बेरी दुहारी पर आके ई नौटंकी करे के कोनो जेबै ने, हमर बेटा छै जन्मे ने काची के बेटा, काची के बेटा, कौन बेटा, के हाल कौन बेटा? बेटा, कौन बेटा यहाँ जन्मे ना रहे। रे मर्दा भाई, एक बार कह दही ना। हमरा दरवाजा पर हल्ला नहीं कर से हम कह दिलियो। हाँ। चल जात रहो। अरे चल ना, गोड़ लगिया खैया। ना चुपचाप हम नहीं रास्ता जेबै। धऽ ले। आ कहि दै छी हम घर में काज कर रहल छी, अगर गेली तऽ बुझ रखब। नहीं जे बाबी फांसी चढ़ा देतै छौड़ा के, गोली मारि देतै। अरे जे जे कहै छौ बो से से करै छी। हाँ वएह छौ माय, वएह जन्मेने रहौ, पोसना पालना रहौ रे दुश्मन रे। चल न गोड़ लगिया कहिया, चल न। मैं नहीं छे बहुत छी, मैं तू छी। ए तो चल न, अरे माय तू छौ, चल दुश्मन न, छी। हाथ पकड़ै छौ, हमें चल। दुश्मन छी जोरे। अच्छा दुश्मन तऽ तू हम छेबे केलियो सबके, चल कए लिया गोड़। हम नहि जेबौ, हम नहि जेबौ। चल बाबू चल। हम नहीं जेबू, जाबा हमरा पाबनि छियै, चल। जाबा हमरा कनिया ने कहतो जाय ले ताबे नहीं जेबू। ओ हरा सखनी कहतो कार कौआ जे आब वएह एलो कार कौआ जे दिन तक हमरा अंगना में एना फुटानी हुआ लगली। ओ छोड़ा बैठल छै तोरा आशा में खाय ले, चल ना रे। हम नहीं जेबू। हम देखी में आब हमरा बहुरिया के पार्टी में छियै तऽ हम दोसर पार्टी में जाय नहीं बहुरिया सकबै। बहुरिया जन्मे न रहो, बहुरिये मांग चांग के कबला के रहो, लाम न रहो। कबला भीतरी केहन के। तोहर छाती भए गेलौ हैं? लोक के लोग हाथ पकड़ से जाइ छै रे मियाँ चो, चल न, पाबनि छै, हमहूँ हम नहि जेबौ, हम नहि जेबौ। गोड़ लगिया कहिया पिया। हम चल, तोरा कहै छौ नहि, एकरा एकरा नहि ले जाइ छै कजलियो, हमरा कनि हैया ले जाइए ये। छोड़ धर तू जा, कभी सह हेता ल तू, हम कहै छौ नहि ले जाइ से नहि बुझै छी। चल चल, नहि जाइ छै, चल चल खैया। अबे ये छड़ी के लए के चलि गेलियै, ये छड़ी के लए के चलि गेलै। की भेलै? छड़ी के लए के चलि गेलै। के लऽ के चलि गेलै? बुढ़िया। बुढ़िया लऽ के चलि गेलै? हाँ। अहाँ कतऽ छलियै? हमरा कोरा से छीन लेलकै गा। हरा शंखनी नहीं आबऽ देल ह। माय गे। हाथ पकड़लिए अपना से फेंकना ये, चल गोड़। भैया नहि एलौ? कहिया हाथ पकड़लिए, जोड़ा हाथ झटकि देलकै हमरा। नीक कहलहुँ, बुचिए के उठा के लऽ के चलि एलियै से। पोती के लए लेलिए, चलि एलिए। कहलिए कि भरि ककरा अंगना में लोग खेतै, ओ टुकुर टुकुर ताकतै। हमरा केरा दै छियै, खा तो गो अले अरे तौ को फेंकना। हमहूँ खेबौ। हाँ अरे हले खा, हले खा। तऽ बैठ बैठ, की करबी, दुश्मन के नहीं आबऽ देलकै। ए पर अते बैठ के खा। हाँ, खा ले खा ले। हे देखी हे। खा खा ले खा ले। रखो रखो, तोरा के कहलको हमरा बच्चा के आने लगे? अरे तोरा के कहलको हमरा बच्चा के लेके आवेला? बेसी गई नहीं कर पाबनि चले दाइ तोरा एक के हटा देतियौ ने अंगना में तऽ गिरा देतियौ। खबरदार जे हमरा बच्चा के हमरा पाबनि सन के दिन ये हम भौजी, सुनू ने, ये भौजी। खबरदार जे हमरा बच्चा के आनली तऽ। नहीं एलै, हाथो पकड़लियै, दुश्मन हमरा हाथ झटकि देलकै। ओकर मौगी एक सए बात कहलकै। अया बच्चो के लए के एलियै, लए के भागि गेलै। तऽ आब की करबै? मर्डर के तऽ करऽ पड़तौ। खो बैठ कऽ। एगो नहि और कहि एतौ। दे ने कम से कम जाके। गेलियै, नहि आबै वाला छै ओ मौगी। जहिया से एलो हमरा अंगना, ओकर बहु तीन खंडी पर चढ़ा देने छै हमरा ई घर। मौगी मौगी, ककरा मौगी के नाम लै छी गे? या पकड़ ने रे, बैठा ने चौका पर रे, बैठा ने पकड़ के। ओ खाय खातिर दरबर दै छै मौगी, डर से खाय नहि छै। भैया खेबा तऽ आबे ने हौ। बुझली, दौड़ दौड़ आबै छै मौगी। हमर मौगी के मौगी नाम नहि छै, बलिया वाली कहबी तऽ मुंह में आवाज चलि जेतौ। देखै छी हे, तोरा देखै छै ओ करतै जे की कहलकै बहुआ मारल घर हारल आ बहुआ मारल। पहिले भैया ते मोगिया चौका नहि में छलै, नहि जहिया से रहै। बियाह भेलै ने, साफ भैया मोगिया भऽ गेलै। सुधे रे चौड़ा। के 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 छी बहू के मारल? के छी बहू के हमर मारल? बेटा। आ भर गांव में ढिंढोरा पिटथिन कि बहू के मारल? हाँ, हमर बेटा के तू नाश कए देखै देलही। जे हम नाश कऽ देलियै। अरे आबो बैठ बच्चा। ले जा, कोइ बैठल छियै? ये भौजी, दोसरो के जन्म देतियै। अहूँ के आँय? कहि दै छी, माय के समझा लियौ, हमरा अहाँ सबसे कोनो मतलब नहीं रखे के। गई कथी माय के समझा लेतै गे? देखिए ने, ओकर बोह एतै तोरे जोखा रहतै एहन कार कौआ। आ, माथ पर बैसा के तमर तमर घुमाते अच्छा, हिनका। आ दिन खंडाल रात भर गिरा के। के लहसुन एकरा से नहि सकबै के चल। लहसुन। खा लागू भैया, खा पकड़, लागू। चल रे, पकड़ करे। चल गो। छोड़ि दही मियाँ ओकरा, आब नहि पकड़ी जब हार आबू। के अगर तऽ हार मानै छै सुधार लो। ई मौगी के एते एकरा डर होइ छै, केना करे एते डर कहूँ बहू के हेतै? हमरा तऽ लगै छै नून तून पटा के खिया देने। केन गेलियै, की केलकै, कहाँ रे रामलाल? एहन रे पाबनि के रे पले लाबै, दौड़का पान लाबै, सुपारी कुदि कुदि के लाबै, केना भए गेलै एहन? हमर खोटियो तऽ अहाँ तऽ ऐठा दे ने, उठा लेबै केना कऽ। खा ले, ओहो दही लए लिअ कनि। ओहिमे सँ टेंशन भए गेल हमरा। ऐसे जे हमरा बच्चा के धरा देने छल से लोग खा, हमरा बच्चा के ना परछाइयों में नहीं कोनो टोक सकै छै। खा ले ने भौजी। हमरा अंगना हम क्या खाओ? कया जरल है हमर? कया जरल या? नहीं तऽ भैयो के कया नेने अबियौ अहाँके ने। जरल या? आइ बुढ़िया के दियौ खाय ला। अरे रे रे, तोरा से हड्डी कटी कम हमरा कनिया के रे। बच्चा के तोरा हमरा से कनिया के से हड्डी रंगै। कटी। या या ना बकलल है या तोरा खाइ तरे केना छै गै दौड़ दौड़ आबै छै देखै लए लेकिन मौगी के डर से ओ एहिठाम चौका पर बैठै लए नहि चाहै छै आत्मा फाटैया बगना तोरा बैठल छी ओ आबै छै दौड़ दौड़ लड़ाइ नहि छै ओ एना के देखै लए आबै छै एना के ओ भैया आबऽ ने हौ पियल चले ने रे भैया नहि आबै छौ हमरा खा लेतै देखै लए आबै छै सब दिन मरल पर खाना पीना छै जे भोज नहीं खाए ओहि भोज में पाला मर जा या ना ना बैठ ना खो ना देखै छी की कहिए तो आबै छै भागि जाइ छै रुकबो करे तब ने खा ले उठा लेबै सबटा राखि देबै ओना कऽ अहे कनिएटा से कोबला ओकरे छी गे मोगी सुति रहले ला हमरा चचड़ के खानी छी आब भैया यहाँ में खा ले यही खा बैठ नहि कहबै तोरा मौगी के गेल रही मोगी खाय सुति रहले मैं गे वह चुकाल गे मैं रखो है के राखो एगो देखी है आत्मा फाटे चल भैया हमरा कुछ कहबक से नहि एते डर हेतै मौगी के आत्मा मैं गे आत्मा डर एगो आत्मा हमरे जा रहे छले मैं गे मोगी जाबे जगल छले ताबे तली ओकरा हम एक दिन देखबै के लिए हाँ बाहरे से जिंजीर लगा देने छै आब मोटकी ओकरा का बाहर आयल नहि देखो आब तू खेली ना तऽ नहि कनि तऽ- हम मुँह मे लाब सहल दिए हाँ शंखनी के बाद ढक ढके दौगे हाँ खो नहि कहबै ओकरा हे कोनो भैया चीज तू एहन कहाँ देलक पहिले सुन ओते डर के कते सुंदर देलक ओते पहिले डर हेतै बौ के हे कहियो हाँ हाँ खा ले खा ले खा ले हमरा झिंझिर चढ़ा देले हाँ? हमरा झिंझिर चढ़ा देले हाँ हाँ? खिड़की में आब कूद के लिए हमरा शक होइ छल हमरा शक होइ छल है अहाँ जाइ छलहुँ ने ओकरा बैसा के खुआबै लगै छै लाज नहीं अहाँके भै छियै हमर बुझलियै भै छी और की छला भै नहीं है एखना हमरा एक दे ओकरा घसियाबऽ दे नहीं नहीं पाबनि के दिन के झगड़ा नहीं कर। हम चले तकरा हम हड्डी आज तोड़ि देबै बेरी बेरी कहै छै हमरा से कोनो मतलब नहीं रख खाली ई हमरा बेटा के मतलब चौका पर बाजार दे हाँ, हम ओकरा से के किछो करू हेड़ा बुधेरी से नाच के रखबै आई सहल दे रे तोरा हम चल तोरा के खाए चला तहने यार दे दन के पाजरा में रे, हमहूँ नहीं खबर दर केना में खाल जतो जाय जो मैं हम हाथ धोइ ले जो मुंह हाथ धोइ लिया जो ई हरा संगनी हे छै चौथी चार कहिया मरि जेतै हम रामलाल के दोसर कए देबै इहे ले हम बदरा के ठहरे यार मार लगे बदरा में रजनी चल के बदरा धने ये धान के बदरा हे चौथी चांद बाबा मर जाइ ई हरा सखनी हम रामलाल के दोसर कए देबै अगर माथा साहब गए छलियै ये की भऽ गेल अगर ठोंठ घेर ले लगाओ कफ नहीं निकले या गए ठोंठ घेर ले आगा बाप अच्छा जी अच्छा जी ओ बाबू अगर मैं आ गए की भऽ गेलै से नहि जान कते अगर सुन्दर मैं छल कते सुन्दर मैं आ गए माय के कथी बतबै छियै आँय तऽ ककरा बजेबै माय माय कहै छै दर्द सँ बोखार से बुझाइ छी जेनाकि तपै छी पूरा करेजा सेहो फेंक रहल छी की करियै नहि करियै डॉक्टर बा के फोन करै छी एना रे फेंक ने रे देखै छी हम डॉक्टर के फोन करै छी रुकू ने किया ककरो अहाँ बजबै हम नहि जानलियै की जाने गेलियै कब एगो कार कवा कंगिया जो गो ला जे तो की केना गो बाबू गो बाप रे बाप अबे बीड़ी लाव गए हेलो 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 हाँ हेलो हेलो बाजू ना ए ननकी डॉक्टर बजै छी हाँ हाँ ए कहलियै की जे हम रामलाल के कनिया बजै छी हाँ देखियौ ने हमरा घर वाला के अचानक से बड़ तबियत खराब हो गेलै हाँ हाँ हमरा घरे कोनो नहि छै जे हम अहाँ ओतऽ लऽ के आबू अहाँके तऽ बुझले एगो बेटी छी हमरा छोट से अकेले छी हम केना एकरा लऽ के अहाँ लगैती इलाज कराबे नहि आ सकै छी फेर अहाँ हमरा घर आबू ने अच्छा रुकू हम 5 मिनट में आबि रहल छी अरे माथा दाबू नहीं ये बात देखै छियै माथा की पर नहि लोल आबू। केने छी डॉक्टर साहब आबू ने यौ अच्छा आबि रहल छी आबि रहल छी अहीं गाम में छी ठीक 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 अगो बेटी गो अबै छी ननकी डॉक्टर अगे जीवन उड़े ना जाए अगे अबै छी देखा दै छी दवाइ बीरो देतै नीक भऽ अगे जाए मैं अगे देखै छी हल्ला करबै तऽ डॉक्टर साहेब हाँ हाँ हेलो देखियौ ने कनि की भऽ गेलैया पूरा देह जरै छै पजरा सेहो मारै छै कनि घसको ने बैठऽ दिअ घुसुक दे घुसुक दे घसको हाथ हटो तऽ साँस लिअ जोरसँ साँस साँस लियौ साँस हँ हँ ठीक छै ठीक छै ठीक छै भऽ गेलै भऽ गेलै माइ लऽ गटा लऽ ई दिअ माथा दाबू नहीं ये हँ दाबै छी दाबै छी रुकू ने माथा फोड़ नहीं ये एगो ई झोरा किया बान्है छी हाथ मे झोरा नहि छै से बीपी चेक करै छियै बीपी चेक करै वला छियै ओ केना की भऽ गेलै से नहि जान कते सुन्दर छलैया अच्छा ठीक है हम चेक करै छी ने एकर बीपी बहुत कमजोर यऽ हँ हँ लो भऽ गेलै हँ बीपी बहुत लो यऽ भए गेल एकर एकरा पहिले से निमोनिया छलै हन हँ डॉक्टर साहब पहिने से छलैया किया तऽ चौड़चन पाबनि छलै हँ केला दही तऽ खेने हैत केला दही हँ। हँ ठीके कहलियै केला दही जे खेलक और एकरा निमोनिया बढ़ि गेल के मैं गे गे बुढ़िया मौगी आई फेका न सरदुआ आ सोच के एकरा बजा बजा के खुआबै छलैया ताकि ई जे मरि जातै त जे हो दवाई लिखा दे बाप रे ना मार दे शांत रहो शांत रहो कोनो बड़का रे नीक नहीं होतौ रे फेकना गे बुढ़िया मौगी कुष्ठ भऽ जेतौ गे कनी हमरा मरीज के चेकअप करा दिअ ना रुको एक और बीमारी के चेक करै के छियै बजा मुँह बाबू बजा तऽ। के जी बाहर निकालू जी एकरा टॉन्सिलो भऽ गेल यऽ गला मे वही से भेल होतै हम सब बुझै छी हम सब बुझ गेलियै रे दैबा हँ हँ ई सब ई सर्दी के सब लक्षण हमरा छै घर वाला के बजा बजा खुआ खुआ के बीमारी ऊपर कलकै ताकि मरि जतै तऽ मौगी तऽ चलि जतै बेटी लऽ के दोसर कऽ लेतै ए, छोड़ो जे बच्चा लागै से उ सरदुआ के यकबा के भऽ हल्ला जेतै। नहि करू दवाई लिख दिअ हँ तऽ अहाँ लिखू ने आगे के मना करैया अबे माथा दाब गए जो न के राखो के राख आ दही ई पुर्जा लिअ एहिमे दवाई लिख देलहुँ जाकऽ डॉक्टर लगसँ ये माँ जाकऽ दवाई दुकान से दवाई आनि लाब एकरा सुबह शाम गोटी खियाब मुँहे में न खियेबै हँ मुँहे में खियबै के छै और सुबह शाम एकरा पानि के गला गबे करै लए यो डॉक्टर साहब यो ये घरे में दुश्मन लाग गेलै यो और हँ आइंदा दही सब नहि कहबै खाय लए खट्टा मीठा सब आब एहि जन्म में एकरा हम दही के अरे! नहि दऽ सकै छियै मोबाइल से डॉक्टर साहब का फीस पेमेंट कर दे ना उ गाँव के लोग छथिन हम कह देबै कह देब कोनो बात नहि अच्छा ठीक छै लिअ जाइ छी रुपैआ भेल 100 रुपया फीस भेलै 100 रुपैआ हाँ। अथी दवाई उवाई के दवाई तऽ हम लऽ लेबै दवाई हँ गे माय गे रे नीक नहीं होता रे फेकना जा बुढ़िया नहीं नीक होता गे रानी के बेटी गे गे नीक नहीं होता तोरा गे अरे गे माता हमरा सागे बजा के जे तू बीमारी ऊपर कैले हस बजा के कैले है चौरी जो तू दूरा पर खेल गा जो खेल गा टैबलेट खा खा के लड़बै आई आई टैबलेट खा खा के लड़बै जो तू खेल गा पहिले जो जो खेल गा आई छोरा वाला छी बुढ़िया मौगी के हल्ला नहीं कर गए गो मार दे दे गो काला बड़ बुढ़िया मौगी काला जुड़ा लो नाम तोरा गे गैप काला जुड़ा गेलो तोरा बियाह ना आब तऽ बेटा के खाय पर लागल छै हां कह देलही ने निमोनिया टाइफाइड जोर ओकरा दही आ केरा ठुसा ठुसा तू के चलही बेमारी हैं? जोर, तू। हम बेमारी करिए यार हाँ, तू हम चला के बेमारी बेमारी करिए जोर करी। यदि हमरा मर्दवा के किछो भेलै तऽ बुझ रखिए बुझ रखिए तो हमरा बुझ बेटा रखिए के जे छोड़ा जीवन वाला में नहीं कुछो छियै। भए गेलै तोरा एक बेर तोरा मना कऽ घर से देलियौ। छोट पकड़ के निकालि देबो तोरा एक बेर मना कऽ देलियौ जे हम तोरा देखैत से कम रहै। नहीं रखऽ चाहै छी तू तू छोटका खा के नून तेल पढ़ेने छै तऽ बड़ा नीक तू छोटका के कमाई खाइ छै ओकरा लुत्ती लगबो ओकरा देह पर कहै छी जे ठनका खस पड़ो तोरा भए के देब ठनका खस तोरा माय के खानदान लेकिन हमरा से के तोरा बाप आँख उठा के नहीं देखी है परसादी खा ले परसादी हमरा जमाई के करेजी खा ले रे बउआ मर्दवा के बात से कहली केरा दही से तू दूर रहल करिए से मर्दवा के बजा के एहिठाम ठाव पीढ़ी कऽ के मर्दवा के भर इच्छा दही आ केरा ठुसेलक ओका निमोनिया टाइफाइड शुरू करवा देलक हैं एहन एहन ओकरा निमोनिया टाइफाइड जोर भेल है जे बिछौना धऽ लेले है डॉक्टर बा आयल तब हमरा कहलक जेकरा तऽ कोनो मारा के धुन में एकरा भर पे नेर से लेके मुँह तक ठेल के केरा दही खुएले है ठेल के खिएलिए क्या झूठ सिखबै बजै छी छै। केरा दही ठेल के खियौलियै ओ बेचारा एक कर लेलकै ने मुँह एक एयर मारलियै ओकरा बुझलियै ने ओ दही बोके तऽ एक बेर मारलियै तऽ नहि खलकै मुँहसँ उगलि नहि खलकै से मुँहसँ पहिने सबटा उगलि गेलै आँय? भैया के। अहीं देखलियै उगलि गेलै आँय एक बाप के बेटी होबै तऽ हम इलाज नहि करबेबै इलाज नहि करबेबै हम चलिते बनबै हम 2021 के जे ई बिल बना के गेलैया डॉक्टर बा तऽ हम कहाँ से कोन बाप घर से लायब जे खुअलकै या बीमारी ऊपर कलकै या से इलाज करब भले आदमी जकाँ कहै छै दवाइ लऽ के अबौ ना तऽ माँ हम बिना मनसे के रहबै हम चलते फिरबै ओकरा हम ओनाहिते छोड़ दै छी बिछौना पर आ चलते फिरबै आब हम चलते फिरते हाँ, हाँ चलते फिरबै सब तोरा चलते भेल भले आदमी जकाँ इलाज करैयौ जय हे पहिना छौड़ा के कते बॉडी रहे खियाल पियाल जय दिन से ई हरा शंखनी एलै छौड़ा के तऽ सुखे के हड्डी बना देलकै देखी ने पुर्जा हमरा हाथ में थमा के भागि गेलै जर बोखार के समय छै आ ओतने नहि लास्टो गप सुनली यदि हमरा घरवाला के दवाई नहि करेलियै बेटा मतारी दुनू मिलके आ नीक जकाँ ओकर जड़ी उपार नहि भेलै निमोनिया टाइफाइड के मरि गेलै अगर तऽ ई मसमतिया कोर्ट कचहरी एक कऽ देत आ अहाँके अंदर नहि करबा देलक तऽ अहाँ देख लेली दू बुढ़िया के भोगबबै बुढ़िया के पत्थर फोड़बा देबौ हम ए जहिना नहिरामे जे होइ छलो ने सब फाटबारामे ई खतुरनी देखना छौ नटिनिया सबटा बा की करबी ए पुर्जा दऽ के चलि गेलै की करबी सुन ने कते पुर्जामे कते दवाइ लिखना छै जते दवाइ छै भए छै ने हम जाइ छियै एनाहिए दै ओहि छियै नटिनिया के ओहि अलक्षणी के छुतहर खा पड़ि के की छै जीजान मे किछु हेतै फकना तोहर सोहदर भए हमर कोइ के जनमल छै अरे 1500 चलिए जेतै आनि दे दवाइ 1500 लगे 2000 लगतै ने हाँ, जते आनि लगतै ने देबै। ओ सबटा पाइ के हम दवाइ आनि दै हँ छियै आनि दे जो मरै छै ए, लक्ष्मी के हम मुँह नहि देखबा भैया के दवाइ खाइयो तवाइ टा दऽ के हम चलि अबै छी देलकै कहि दै हरा छियौ अखने शंकनी खाइयो टा देलकै चौड़ा के प्रसादो टा दैले नियर खींच देलकै चौका पर की हम कए लेलियै उठा मामा गेल रहो आ तोहर काका गेल रहो देखै लए ओहि एहने नटिनिया के देख के बियाह तो करेली भैया हम के देखतियो तो नहीं करतियो हमरा तो घर में ओरा दाढ़ी उठल जो ने छोड़ा के बेमारी जोर बात कनिए टा से ओकरा जर बोखार लगै छै की करिए हम बेटा छै करऽ तऽ पड़तै हमरा मरत भाय जाइ छियै देखबै चौड़ाके केना की छै गौ धन तऽ दुइए के हेतै फेकने के हेतै कि रामे लाल के हेतै हम छोड़ि देबै जेठ बेटा छियै हमर जेठ संतान छै छोड़ि देबै अबे देह का फूटे जे मैं गे ओ मैं गो की भेलो बरे रामलाल अबे डर लग गेलै गे बड़ बोखार छौ ओ बाबू हमर गेलै फेकना दवाइ लाबै लए तोरा ई मौगी खा जेतो बुझली ने हमरा माथा फाड़ने जाय ई सुति रहले जाके गे कहलकै छोड़ि देबै मरो आ जियो तोरा पर कचहरी करबै हे ई करबै तू मरिए जेबी तऽ हमरा भी कचहरी की करबै हम जीबै थोड़ा लड़तै के ओ बा तोरो ए, ले भैया ले दवाई आनि देलियौ तै भैया ई दवाई राखि ले उठ कऽ बैठ तऽ। बोले ले चल हमरा रे उठा ने, उठा कऽ बैठा ने मौगी मार दे हमरा बोले ले चल रे अखनियो डर छौ मरतो काल बहुरे के डर होइ छौ काल समझ। देखै छी केहन भए गेल हमे गे वही घर ले चल गे चल अपने घर ले चल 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 अपने घर आबो के ना तऽ चुरबो करबै चल चल उठना सेहो हेतै कनिया ए मोन कथी लए ताकै छी चल हमर तोरा जन्मल डर छी होइ तऽ छौ हम भैया, उठा कऽ जाइयो लए के मोन चल। डर होइ छौ तोरा। अरे जते इलाज करऽ पड़ै छै ओना ओना के ताकै छी ओना डर होइ छौ चल ने जते लए जाय पड़तै तते इलाज करबै जते सटतै बैठा भैया बैठ एकरा बैठ हमर सुतबो घरे चल आबऽ। रे नमस्कार सादर प्रणाम दर्शक भगवान अखन अपने सब जे वीडियो देखले हुए अपने सब मायके की भूमिका होइ छै आओर कनियाके की भूमिका होइ छै अपने सब प्रष्ट रूपसँ देखना हैत अगर एहन प्रकारके समस्या अपने सबके परिवारमे छै तऽ एकरा एडिटिंग मिक्सिंग करू एकरा सुधारू तब परिवार खिल सकैए दर्शक भी नमस्कार देखियौ जहिना अखनी हमरा भेलै तहिना अहाँ सबके नहि करब माइयोके देखियौ चाहियो आ घरो वालीके देखियौ चाहिए अपना घर परिवारमे मिलाके रहू माय माय होइ छै बेटा हमर बेटा होइ छै आँय मौगी सबके की खागै छै कहलकै छोड़ि दै छियै मरि जेतै तऽ मरतै हमर तऽ कोइ खत जनमल छलै ने हमरा रहल जेतै सोहदर भए छलै फेकना कहलियै लए चल उठा कऽ जतेक इलाज करऽ पड़तै ततेक करबै लेकिन बेटाके तऽ जियेबै तऽ एहिना मिला कऽ सब कोइ आब ई नहि कहबै मौगी ओकर फाटल बात कहलकै तऽ भाय रह कोइ रह छोड़ि दै छै तब तऽ ओ मरि जेतै। सोहदर तऽ अहाँके नहि चलि जायत, ओकरा की खागै छै से नहि। मिला कऽ करब सब कोइ, मिला कऽ रहब अपनामे, हमरा जकाँ एना नहि करब, नहिले हाल गति हैत। नमस्कार।